दुनू प्राणी गरमे गरमे खा लेबै। गे दैया, गे दैया, गे। ई देखो त टाटा मछली है, रोहू मछली है। हाली हाली धो के तोड़ ली छियै गे माँ। ये भोची सब हमरा कहैत रहैया, तोर सिया कुछो नहीं लाइक के दै छै, कुछो नहीं, लेकिन हमर सिया त हमरा सब कुछ लाइक के दै छै। ले कनिया, कनिया। हाँ बाबूजी। बजै ने किया छी का? कान में ठेकी घुसल है? नहीं बाबूजी, नी काम करै छी ना, उधर नहीं देखलिया। सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। कोन मछली है का? आय? बाबूजी, रहू मछली है। रहू मछली? हाँ। बाप रे बाप, हमरा तऽ रहू मछली देख कऽ जी चटपटा रहल हन, चटपटा रहल हन, कखनी खा ली। बाबूजी, केहन बात बजै छथि? तऽ साधु महात्मा छन ना, तऽ केना खैथिन मछली? आँय? बात तऽ है का, से तऽ सहिए कहै छै का, साधु महात्मा छियै। हाँ। लेकिन साधु महात्मा अब न बनलिए हन रे, ऐसे पहले तऽ हम घोंघा ककरा माछ मछली सब खेने छी ना, ताहि दुआरे मछली देख कऽ जी चटपटा गेल हन। बाबूजी, लोक सब सुनतन तऽ की कहतन? आँय, कि कंठी लऽ के मछली खैतै? आ से तऽ हम साधु महात्मा छियै का, केना कऽ कहिए जे हम खायब केना कऽ? आ कोनो बात नहि, कोनो बात नहि। लेकिन हमरा लए कोन सब्जी बनेबै? ई आलू परवल के बना देने छियन। बना दे छियै? हाँ। हाँ, तऽ छुए के नहि चाही। ठीक छै। हाँ। गे दिया, गे दिया, ई मछली तऽ तैर लेली, कनिये तेल छै बाबूजी? हाँ हाँ। तेल नहि छै मछली ने, फरैत रहे कहिये लेलिया कनि। तऽ जा ने, दोकान से लऽ आउ ने का। ठीक छै बाबूजी, कनि देखथिन, हम लऽ कऽ अबै छी। ठीक है, जा। ठीक छै। तब तक देखै छी बिलाइ तिलाइ नहि एतै अबे। होतै, देखथिन। धा हे धा धा, तबला मछली के बिलाइ देतै तब से खा जेतै का। भने चलि गेल हमर पुतहुआ, भने चलि गेल का। की करू, की नहि से नहि जाय, तऽ जीहो चटपटाइ है जे खा कऽ देखियै। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? माला के नुका लै छै का, नुका लै छै। आ एकटा देखै छै मछली खा कऽ। हाँ, आहा। बस सुअल गए, बस सुअल गए। रहु मछली है ना, सारू नहीं रहे से पहले कट्टर खेने रहिए घोंघा कोकरा माछ मछली, फरवा ठरिया खाइ छलियै। लेकिन जहिया से छोड़ि देलियै तऽ देख से जे है मन छटपटा जाइ है। एना पुतौआ कहतै कि जे बुढ़वा बैसनो है आ मछली खा रहल है, ढाइ ढाइ खा लै छै। अरे मारुआ के रोटी और रहू माछक झोर, अरे मारुआ के रोटी और रहू माछक झोर, आ तरल जखने खाइ छी मछली लागै है बेजोर, तरल मछली जखने खाइ छी लगै है बेजोर। क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस पे? मैं कुछ बोल ही नहीं सकता। माइकी, बाप रे बा, बाप रे, जेना फँसि गेल, फँसि गेल, कभी फँसल। बाप रे, बाप रे, बाप रे, बचाओ, बचाओ माइकी, जेना बुझाय मछली के खाटा काठ में फँसि गेल। बनि गेल मछली ये रे बा। जा बाबू, बाबू, की भेल तोरा हौ? बौआ, बौआ। के ओना करे छ? आ बेलना चगला पुरवाली कता है? मन खराब है, मन खराब है बौआ, मन खराब है। कहाँ छियै ये बेलना चगला पुरवाली? माइके, माइके ना जा। कहिए बेटा के ये मछली घरो खा सब में लेली नहीं हम। छै हैं? रे भाई, मछली आता जे है से चढ़ा देने है, तैर रहल है। आँय? आ तऽ बाबू के मन खराब है, सोहो सब नहीं देखे छियै। ये कतऽ गेलियै ये? बाप रे! आय। बाप रे, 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 बाप। की भेल बाबू, की भेल? कैला छटपटाइ छौ? कथी होइ ह? आँय? रे बौआ रे, आँय? रे बौआ रे, कंठ में फसल है रे, रे कंठ में फसल रे। कंठ में फसल ह? कंठ में कथी फसल ह? आँय? कंठ में कथी फसल ह बाबू? दवाई खेलिहन, दवाई ए की भेलै बाबू के ये की भेलै अहाँ कतऽ गेल रहियै अहाँ कतऽ गेल तेल रहियै लाबा गेल छलियै तेल लाबऽ गेल रहियै बाबू के कंठ में दवाई खेल के जब फँसि गेलै कोन रे दवाई खेलकी तऽ फँसि गेलै हाँ बाबू की भेल के सुनू हम डॉक्टर के बजेने आबै छी अहाँ आते रहू बाबा आते सिर रहू के बाबा सिर के जे हाँ हम अखनी आबै छी डॉक्टर के बजेने बाबूजी की भेलखिन अरे वो दवाई नहीं है बाबा सिर वाला हाँ बड़का कैप्सूल छले खेलिए ओहे कंठ में फंस गेल गे माय अभी तक तऽ नीके छलियै बाबूजी अभी तक केना दवाई फँसि गेलै कंठ में आय बाबूजी सत्य ने की भऽ गेलियै बाप रे यहाँ ओ गेलिए उधर मछलियो चढ़ियो छोड़ देने छी उधर गेलिए तेल लाबे इधर हम दवाई खा लेलिए देखै छी पेट में गड़गड़ा रहल हन गे माय ए, हाँ बड़का गो टैबलेट छलै का बाबा सिर के वएह जे खेलिए ने जे कंठ में फंस गेल ओ केना फँसि सकै छी कंठ ने आँय बाप रे बाप पुतहु के केना कहिए जे मछली हम खा लेलिए कियाकि हम साधु संत छियै की बोलै छन बाबूजी? बाप रे गई माय, बाप रे, कथी बाप रे, करी बाप रे, के दैया के बाप रे, दैया? रे बाप रे बाप केना कऽ काम कथी करी के दैया? ए डॉक्टर के बजाओ ने ये ओ गेलिया बजबा इनकर बेटा गेल छन बजबे बाप रे बाप रे बाप रे बापा बाप रे ये कोन दुर्मतिया लागल छै गोटी खेली गे माय गे माय ये कनिया ये हाँ बाबूजी ए ए ये मछली देखे ने मछली जेर जाती है मछली के चलो देखो हमर बाबू के की भेल। फटफट बोला के ला गप्प कौन ढेबे कथी तुम फंस गेले हम कथी भेल? कथी दवाई भेल? खेलिए हम से फंस गेल दवाई खेल गया हाँ हाँ ठीक है ठीक अभी जा अभी जा खत्म जांच में कथी पहले कंठ में से निकालो पहले देख बाय बाय टाटा गुड बाय गया मुंह बा पेश किया श्वास लो श्वास ऊपर खींचू खींचू ऊपर यो डॉक्टर साहब यो जल्दी मुंह बा मुंह बा पेश के श्वास लो श्वास लो श्वास लो श्वास लो श्वास लो बाप रे बाप कथी छै यो डॉक्टर साहब यौ यौ ई मछली के कांटा लागि रहल है यौ कहि दैया के दैया देखियौ। मछली के काटा देखियौ बाबूजी तऽ कंटी लेने छै ने तऽ केना बाबू? मछली खा लेलकै या ई मछली के कांटा तोरा कंठ में फसल छला हाँ बउआ तू मछली केना खा लेला तू तो वैष्णव छा ने हाँ दैया के दैया बस वो तो छेली हाँ। लेकिन रहु मछली देखलिए तरल तऽ हमरा जी चटपटा गेल मन नहीं मानलक ते जान तू मछली खा ले। बच गेल जान संजोग से बच गेल जान प्रेमानंद से चल गेली क्या हुआ खा गेली हम केना तू मछली खा लेला केना खा लेला कम से कम जे है से तू ऐ भगवान के जे है से तू भक्ति में छा तब तू केना मछली खा लेला हो ऐ कहीं को नहीं सोचलहक ऐ कोनो दिक्कत नहीं केना दिक्कत नहीं माला के छुपा देन छलिए का जा हौ बाद केहन में छ केहन छ गे तू गे रोगा सुती थुथु करतै हैं? कथी कंटी भऽ के मछली खाइ छै कंठीधारी भ के तू मछली केना खा अच्छा अच्छा मछली खाइ छी नहि खाइ छी बात के बात कर पैसा लो पहिने पैसा लो हम जाइ छी फेर साहब दै छी जल्दी साहब दै छी जल्दी ई तऽ जल्दी जाइ ला। छै। जाओ बाद में बाद में केलिंग के पर आके दऽ देब ओ वन में जाके पैसा दो वन में जे आइ जे हाँ। मछली लड़ैती तऽ बाबू नहि ने खैता के आँय? तेल घटि गेलै तऽ तेल लबऽ गेलै कहलियै कने मार के मुंह फुला देबो मार के मुंह फुला देबो हम की जाने गेली कि मछली बउआ खा लेतै बउआ कोनो बात नहीं कोनो बात नहीं रे तोरा तोरा तऽ बुझे के चाही कि कते माछ मछली खा के तकर बाद कंठी लेलियै हन तें दुआरे देख के हमरा मन तऽ नहि अखन जे वैष्णव भऽ के तू मछली खेला ताहि दुआरे तोरा कंठ में फसल छला मछली ई बात तू ही ना बुझै छी कि तोर बहू बुझै हौ ई बात गांव घर के लोक नहीं बुझै है उ बुझाई वाला बात नहीं छै तू अपन जान के रक्षा करे के लेल तू वैष्णव भऽ के मछली केना खा लेला उ तऽ बस बचि गेला बचि गेला से है नहीं तऽ मरि जेता टींगा बेटर फिल्मड़िया चलि जेता ई सब बात नहीं करो कही है जे भेले से भेले घर के बात घरे में राख बुझला झाँप पटका नहीं तो लोग कहते जे साधु माता भऽ अब तू मछली खाइए लेला तऽ अब मछली खेनाइ स्टार्ट कर है ये जा बाबू के मछली आ भात दियौ खेतै नहीं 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 हाँ, दियौ। मछली भात नहीं खेबै बाबू। कैला नहीं खेबा जाइ छी गंगा जल से नहा लेब हम ऐसे कुछो नहीं वाला है अब तू खेल हा तब जे है से तोरा मछली खाइए पड़ता मछली भात खा आ फिर जे है तोरा बाबाजी बन गया तो आराम से बनिया दर्शक बंधु ठीक है कहलकै हमर बेटा पुतोह आइ जब साधु संत बनल छियै का वैष्णो छियै कंठी पहिरने छियै तऽ हमरा ई काज नहि करबाक चाही आइ आ से देखियौ चोरा कऽ मछलीके फीस खा लेलियै आ ताहि दुआरे भगवान बुझाइ देखै छलै मछलीके काँटा काँटमे फँसि गेलै बुझली ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे काज हम केली ओ काज अपने सब नहि करब जे साधु संत भऽ कऽ आ माछ काछ खायब नहि जेनाहिते हमरा भेल हन गनीमत तेनाहिते अहूँके भऽ जायत।